तेजस्वी जी के रहते रफ्तार अपना खजौली विधान क्षेत्र से रहते बीच किशोर जी। छै कि हमसब वीर के लाबऽ चाहिए, तेजस्वी के सरकार। अखन हम मौजूद छी खजौली विधानसभा अंतर्गत फुलचनिया चौक पर। बता दी जे खजौली विधानसभा में माहौल पूरा गरमायल है। चौक चौराहा से लऽ कऽ हर घर में एकटा चुनाव के चर्चा चलि रहल है। एतऽ कुछ पान दुकान पर ग्रामीण सब मौजूद छथि, जे एतऽ के वोटर छथिन मौजूद छथि, हुनका सबसँ विशेष बातचीत करब और जानकारी लेब जे वर्तमान में विधायक छथिन एतऽ के अरुण शंकर प्रसाद जी, हुनका द्वारा की सब विकास कयल गेलै और महागठबंधन से जे आरजेडी के खाता में टिकट गेलैए ओहिमे ब्रजकिशोर यादव जी के मिललन है, तऽ हुनका लऽ कऽ की हिनका सबके मनमे विचार छै। स्वराज के जे एकटा फेर नया महिला चेहरा आयल है रूपम कुमारी, हुनका सबके लऽ कऽ की सब हिनका सबके विचार छै और की आगा सरकारमे किनका देखऽ चाहै छथिन, एहि सब मुद्दा पर विशेष बातचीत करब और जानकारी लेब। की नाम भऽ गेल, अपन परिचय? हमर नाम एम डी शमीम भऽ गेल। वर्तमान में जे विधायक छथि हुनका द्वारा की सब विकास कयल गेलै? तब सकले नहि देखलियै सर, तऽ एहिमे हेतै की विकास, अहें कहू ना। आइ तक क्षेत्र में नहीं एलथि है। करके अभी तक आप यहाँ पे आए हैं खुद, आप फुलचनिया चौक पे एक भी दुकानदार से, अदर का तो छोड़ दीजिए, मैन एज ए गार्जियन होता है यहाँ का रहने वाला वासी हम लोग हैं, आप किसी भी दुकानदार से पूछ लीजिए कि अरुण शंकर जी का अभी भी फेस देखा है? कहियो क्षेत्र में नहीं एलथि है घूमल? अभी तक नहीं। विकास विकास तऽ कुछ के नहीं हेता ना। अब से तो अरुण शंकर जी एते तबे पूछल जेते। विकासो नहीं किछु केलथि है। तो हम कहली ने, हमर घर डुमरियाही भेल। जी, जी, जी। हम तऽ सकल नहि देखलियै या। एहि बेर की नाम सुनलियै या कि अरुण शंकर जी विधायक छै, लेकिन जितला हम बाद कहियो नहि एलथि है। कहियो नहि एलै। एहि बेर किनका अहाँ सब वोट देबै, किनकर? देखियौ, मांग तऽ छै चेंजिंग, बुझते छियै, तेजस्वी जी के रहते रफ्तार अपना खजौली विधान क्षेत्र से रहते बीच किशोर जी, हमरा सबके वह मांग है। तऽ अभी वादा करै छथिन नीतीश कुमार जी, अभियो कहलखिन हँ 2 करोड़ नौकरी देबै, बिजली फ्री देलखिन हँ, वृद्धा पेंशन बढ़ा देलखिन हँ, तऽ हुनका से किया नाराज छियै? सर, अगर देना होता तो वो पहले से ही दे के ही रिजन कर दिया रहता। ये तो विपक्षी वाली बात है। वो कह दिया कि हम 250 यूनिट बिजली फ्री करेंगे, तो वो 125 कर दिया। वो कह दिया कि हम 5-5 लाख कर मान लीजिए नौकरी देंगे, तो वो तो बेचारा 17 महीना में दिया भी, वो तो बोल के भी नहीं कर पाया। चीनी मिल को उद्घाटन करेंगे, वो भी करने ही पे रह गया। अहाँ सबके क्षेत्र के मुख्य समस्या की छै? शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, बिजली, सड़क? बस वएह छै सर। सब समस्या छै। अरे, तऽ आब अहाँ कहली तऽ अहाँ देख लियौ ने जे मैन ए जे रोड पर छियै ने, मैने रोड पर छियै ने, हाल देखियौ ने की छै अभी, रोडो के हाल देख लिअ। आओर कुछ एतऽ के दुकानदारो सब छथि, हुनको सबसँ बातचीत करै छी। की नाम भऽ गेल छै, अपन परिचय दऽ देबै। हमर नाम आलम भेल। जी, एतऽ के ग्रामीण छी अहाँ? हाँ, एते के ग्रामीण छै हम। एहि बेर की माहौल छै एहि क्षेत्र में खजौली में लऽ ई कऽ? माहौल छै कि हमसब वीर किशोर के लाबऽ चाहिए, तेजस्वी के सरकार, समझलियै ने? 200 यूनिट फ्री केलकै तेजस्वी, अकर विरोध केलकै नीतीश, 125 केलकै। महिलाके ई वृद्धा पेंशन कहलकै 1500 देबै, ओ केलकै 1100 रुपैआ। फेर कहलकै कि जी 10,000 देलकै, ओ फ्रीमे देलकै या 10,000 रुपया। वो अगर सच्चाई है तो वो फ्री करके देखे, अगर 10,000 रुपया दिया है तो। एहि बेर पूरा माहौल बना देने छियै जे अहाँ सब? एकदम एकदम, माहौले माहौल छै। एहि बेरी तेजस्वी के सरकार। तेजस्वी के सरकार बना के अहाँ सब रखबै? हाँ, एहि बेरी बजा के रखबै। तऽ वर्तमान के विधायक से नाराज किया छी अहाँ सब? नाराज के जो नहीं, ओ सब एबे नहीं करे छै, ककरो से नहीं मिला आबै छै। किछो विकास केलथि अहाँ कोई सब? विकास नहीं आइ तलक। हम तो जीत के गेले, आइ तलक अभी तक देखलिए नहीं चौक पर। अहाँ सबके क्षेत्र के मुख्य समस्या की है? बहुत सारी समस्या समस्या, कुछ नहीं भेलै आइ। किछो विकास नहि भेलै? कोनो विकास नहीं। की नाम भऽ गेल भैया, अपन परिचय दऽ देबै। हम मोहम्मद हाशिम। मोहम्मद हाकिम, खजौलिया विधानसभा के छी अहाँ? खजौलिया विधानसभा के। अभी जे वर्तमान में अहाँ सबके विधायक छथि, की नाम छै हुनका, बुझल है? विधायक के नाम से कथी नाम है, तेजस्वी यादव। तेजस्वी यादव। तेजस्वी यादव। कहियो फील्ड में घूमल ले लेलथ है? फील्ड में तो अभी नहीं आयल है एक दिन। की सब विकास कयल गेलै वर्तमान में विधायक जी के द्वारा? अगर अगर जीतने के बाद विकास होते नहीं हो सर। जीतल छथि अभी अहाँ सबके जे विधायक छथि अरुण शंकर प्रसाद जी, हुनका द्वारा की सब विकास कयल गेल? शंकर जी के तऽ हमसब सकल एक मिनट, एक मिनट। देख सकै छी जे वर्तमान के विधायक से एतऽ जतेक ग्रामीण छथि, दुकानदार सब छथि, नाराज छथि। कहै छथिन जे एतऽ अभी तक में जतेक दिनसँ ओ विधायक बनि कऽ गेलखिन, आइ तक कहियो क्षेत्रमे नहि एलखिन हँ, नहि कोनो तरहके विकास केलखिन हँ आओर एक तरफा कहि रहल छथिन जे एहिबेर तेजस्वी यादवके ऊपर सरकार बनेबै आ एहि क्षेत्रसँ ब्रज किशोर यादव जीके विधायक बना कऽ हुनका भेजबै, ताकि कोनो विकास करथिन आओर हर तरहसँ जे शिक्षा, स्वास्थ्य, रोजगारके लेल आवाज उठेथिन। अहाँ सबके वीडियो नीक लागल हुए तऽ ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब। तब तकके लेल विदा लै छी। अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज़ मिथिला, हम ऋतिक झा, धन्यवाद।